हमरा जब ई रोग लागल तो इलाज पाती के लिए ओतय से लिए तालीम आरू दिए ओहिमे बहुत कुछ निक भेल यऽ बहुत शुद्ध छै अखनियो बहुत धनभार छै ओ सब कए कऽ अखनियो सब निके छै करै छियै जब तालीम देलियै जहिया से तहिया से अपन खेती करै छियै तालीम के अलुका जहिना बतेलकै ओहिना केलियै ओहिसँ आमदनी खूब बढ़िआँ होइ छै नहि तऽ पहिले किछु नहि होइत रहै अखनके स्थितिमे सब चीज बहुत बढ़िआँ छै सुन्दर छै आमदनियो होइ छै खूब आमदनी होइ छै जते लगबै छै ओहिसँ टेबर लगाकऽ आमदनिये होइ छै कृषि तालीम लेल बुढ़वा बहुत सीरियस रहै बहुत बीमार पड़ि गेलै एतयसँ पटना ओतय नबेल कतेक कतेक लए गेलियै बहुत दवाइ करलियै विश्वास नहि होइत रहै जे ठीक हेतै बहुतो लोक कहलकै ठीक नहि हेतै कहि कऽ विश्वास लागल रहै लेकिन जब ठाढ़ भेलै तऽ लए गेलियै तऽ कोशी हॉस्पिटलसँ जब दवाइ खाय लागलै सरकारिएके तऽ एखन तैयो बहुत सुधार भेलै पर साल तालीमो लेलियै तालीममे जे जे कहलकै ओहि हिसाबसँ कहलकै सब जते देहमे छालामे रोग तोग लागल रहै सब ठीक भए गेलै अखनी बाड़ी झाड़ी खेती खोला जहिना कृषि तालीम लेलियै जे कहलकै ओही हिसाबसँ करै छियै तऽ सब चीज बढ़िएँ छै बढ़िएँसँ खेलियै पिलियै सब चीज आमदनी दू पैसा बढ़िएँ छै बढ़िएँ करलियै कुछ रोग भेलै बहुत पहिने तऽ बहुत अथी भेलै लेकिन पछाँ कुछ रोग भेलै ओकर दिमाग नहि अथी करना चाही ठीके छै ओकर इलाज पाती करतै ठीक भए जेतै आब ओहन नहि छै ओकर सब चीज उपचार होइ छै दवाइ ला सब चीज बढ़िएँ होइ छै हाम्रो विश्वास परियोजनामा चाहिँ उहाँलाई चाहिँ हामीले जबदेखि इन्भल्भ गऱ्यौँ जबदेखि उहाँहरू हाम्रो समस्यामा आइपुग्नु भयो त्यस पछाडि चाहिँ हामीले उहाँहरूलाई चाहिँ कस्तो भन्दाखेरि उपचारको क्रम चाहिँ जारी नै थियो त उपचार साथसाथै कस्तो भन्दाखेरि जीवनयापन गर्नको लागि चाहिँ कृषिमा चाहिँ उहाँहरूको पहिलेदेखि नै इन्ट्रेस्ट भएर पहिलेदेखि नै कृषिमै काम गरेर बस्नुभएको हुँदाखेरि चाहिँ उहाँहरूलाई हामीले ट्रेनिङ प्रोभाइड गऱ्यौँ यो ट्रेनिङ चाहिँ हाम्रो विश्वास परियोजनाबाट भएको हो जसमा चाहिँ कोरोना फाउन्डेसन नेपाल सेफ द अर्थ विश्वास परियोजनाले चाहिँ सञ्चालन गरेको यो ट्रेनिङ सो ट्रेनिङ पछाडि चाहिँ उहाँहरूले चाहिँ एकदमै धेरै आम्दानी भएको अनि साथै अर्ग्यानिक तरकारी खेती गरेर चाहिँ आफ्नो जीवनयापन गरिराख्नु भएको छ